तोरा कुमी चल केना बच गेलियो हां बात तो पूछो ना हम कैला मारबे हम कुछो नहीं जानलिए के मारत के हमरा ये भूत ये ये बाबा ये भागू ये घर चलू घर चलू भागू ना भागू ना जो तक हम अपन बदला नहीं लेबौ तो तक सभे के ना तर पाइबौ तू सब हमरा एक दिन तर पहिले तू सब जा तक ला जीबे ता तक ला हम तर पाइबौ ये हगना ये कथी सब कोई मारलक कहै छलै जब तक जीबै ताबत तक तड़पैत हमरा बुझलो आब हम नहि जीबू हम मर जेबू ना हमर सास रुकै चिंता न कर भोर हो बाकी भगना बाबू के कहि कहि यहाँ के काज करे भगना बाबू पर नहीं चले ये दुखाइया कहता ना ये फोड़ देला का मुंह मत पूछ सातना सातना कन्या जीते हिम्मत कर हिम्मत हिम्मत कर कतु करना नहीं तो फिर मैं तो नहीं मरते हैं भगवान लग गया जल्दी लग गया जल्दी लग गया आब तो सब भगवान के फोटो लेके रह लगले देखै छियै कोन भगवान बचा लियौ तोरो कौन कौन के चाहे क्या गुस्सा कर चाहे कब पिस्तूल राम दो थातले तो माथा मार ज्ञान जान पोत पकड़ चुप ए जय हनुमान ज्ञान अब तू सब गीत गावे लगले। हम फेर आवे छो कनी देर के बाद। ये बजरंग बली, ये बजरंग बली, ये बजरंग बली, ये बजरंग बली। चल चल बजरंग बली के का, बजरंग बली के का, नहीं तो मर जाओ। चुप हो जा। सेरे गोरो चारा ना सारा जारा जाओ निजावा नाम गोरा सुधा बारा नो रघुबर विमल जसु जौधायक फल चार बुधहीन तनु जानिके सुनि रहु पवन कुमार या बल बुध विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। या चुप भ गेली। आरो गाना हनुमान चालीसा या भरो रात हनुमान चालीसा गाओ। जान रहतो ना भरि रात गा, नहीं तो हम मर जेबो। अच्छा ठीक। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कवि सती लोक उजागर राम दूत अतुलित बल धाम यन जन पुत्र पवन सुत नाम। विद्यावान ज्ञान गुण आतुर राम चरित सदा तुम्हारे मंत्र विभीषण मान लंकेश्वर भाई सब जोग सहता जो जन पर मानो लियो ताहि मधुर फल जानो प्रभु मुद्रिका। राम काज करबे को आतुर प्रभु चरित्र सुनबे रसिया। राम काज करबे को आतुर प्रभु चरित्र सुनबे को रसिया राम लखन सीता बनवासी। ये भगवान, ये बुढ़वा के कथी भ गेलै? ये छौड़ा एक भर राइते ने निकललै, राइते ने निकललै छौड़ा, एखनो था पता नहीं लगलै। कहैत रहै कथी जरा कुछो नहीं है, कुछो नहीं है। राति भरि हम देखै छी, अपने पता नहीं। हमरा बेटा my पूजा भैया के केओ मारि उरि त नहीं देलकै? मारि दही, अपने मने मारि दही। हां त अखन ता टुकला। तो चुप बा, तो नहीं बाज, भूत पड़त पोसने छ, भूत नहीं बात करैया। हमरा घर वाला के जिंदगी की भ गेलै या त बेसी जवान लड़बै छ, जवान लड़बै छ की राजा राजा दुखाय बाबू के बाबू के बाबू के बाबू कोढ़े पर मारने बाण मारि देलकै। बड़ दुखाय बाबू। तेल पका के दिन से सर तो चुप ल, तो नहीं बेसी बाज। कथी भेला? ठीक भ जेतै जमे कुछो, जमे कुछो ठीक भ जेतै। तो हमरा घर राखबे नहीं। मामा मामा मामी केना भेल मामा के? केना भ गेलै? अपने कहले जे नहीं है भूत, राति भरि रहै छियै। आइ गाड़ी वाला भरि राति कतऽ गायब छलै? तुम कथी कहियो, हमरा अपने नहीं पता चलल। सपनाते सपनाते हम कोन न कहाँ जंगल में चलि गेल छलियै। देखै छी देखै छी चल ई धोछी के करनामा एतऽ घर में हमरा सबके डराबैया। आ बाहर तोरा बौआ रो बौआ रो कोनो काल घेरने हो भूत हो भरने। गे मामी हमरे गलती छलू, हमरा माफ कर दे। हम भूत प्रेत पे विश्वास नहीं करै छलियै। देखै छी मामा के बड़े मारि मारल। मामी रे मामा अस्थिर से अस्थिर से ओहिना रह, ओहिना रह। हां कोनो धामी के व्यवस्था कर जल्दी, नहीं तो मर जाबो। शांत रह, ना नहीं बात, तोरा कुछ नहीं होतो, हम छी ना। मामी मामा के ख्याल राख। बुझले आ सब सामान रेडी कऽ के रखने रहियै हम कोनो ने कोनो धामी लग साँझ तक चलि अबै। जल्दी से भगना बाबू मामा के अबै छियै संतोष करो संतोष करो भगना बाबू के लिए या बैठ की करेबे जमे धोछी के करना है पोस के रखने हथिन आई माय हम कोनो पूछ के रखने छी अपना देह में कि अहीं सबके कोनो पाप हमरा घेरे हल सब करनामा यहाँ सबके नाम लगबै छी हमर कथी बजला कथी बजला जीव घिचला हम नाचा करी के बेसी दिमाग न चलाब हमर बाप तोरा कैला घेरतो नहिरा के बाप उठा के हमरा सह के खाइ पर लागल है। मुंह के राखा न छोड़ लेने है जाइ छी हम अपना घर वाला के फोन के कहि कह के कहि दियला ये घर वाला हमरा सबके फांसी लगा देते फांसी लगा देते कहाँ से उड़े रह बैठ के आयल है हम कुछो करै छी अहाँ आ दिन राति पीटै छी अहाँ तो भऽ गेलै तो भऽ गेलै तो उठले तो उठले हमरा घर वाला के टेंशन नहीं दी जो निकल शांत रहो यहाँ शांत रहो शांत रहो ये फुतनी हमरा घर में काल बन कहे चमे के डर अबैया कहैया केना कभी भी उठा कऽ काल भऽ कऽ चलि गेल हमरा घर वाला के की भऽ गेल नहि भऽ गेल गे माय तोरे थाह कोन काल है से अखनो समय बुझली ठीक कऽ ले कथी बजले कथी बजले तो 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 कथी बजले बची तोही पोर खोलै छै चुपे चापे रहै छौ माने छियै के बजू देखै छियै देखै छियै ओते टाका भऽ गेल आ जखन तखन लड़ैत रह चुपे चापे रह चल उठैया से भाग भाग अंगना भन्ने होइल तोरा जोरे ओने छौ बाट जल्दी से कर थमी लऽ कऽ अबै भैया यहाँ साथ रह राति ने चल दवाई उवाई लगा दै छी हाथ हम अबै है तऽ बैठी करबै छी ठीक ठीक भऽ गेलै सब काल हमरे भने लागल आइ अहाँ बड़े परेशान बुझाइ छियै दू भौजी की कहू रातिमे हम केना ने केना जंगलमे चलि गेल छलियै एनी हमरा घरमे मामा मामीके दशा लागि गेल छलै आइ कथी भेल गाँव मामा मामी के लेकिन मामाके पानी चढ़ियै बुझलियै रातिमे कोन ने कोन भूत आयल छलै सबके तबाह कऽ के चलि गेलै हम जाइ छी कोनो धामीके बजेने आबै लो जाओ ये माय के ताकत बुझाइया ये का ये कथी भेल गई क्या करिया या की कहियो करिया हमरा घर में बुरी बिरी लागि गेलै है ये दीदी क्या बहू जे है तकरा भूत लगै है अरे काकी केना भूत लगै है की कहू कनिया अरे जहिया सहिया ले दुनू परानी के मारिया बेटा के बउआ भैया अरे काकी कि झूठा को भूत खेलाइए अहाँ सबसे बदला लइए कुछो के हमरा सेहे बुझाइया हमरो उहे बुझाइया भूत के मुँह ना मार मारतै क्यों तो केना मुंह कान फोड़ फाड़ देने है बेरनी जका गन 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 करऽ लगै आ उठा उठा पटकैया बुझलह केना करी हे आज तू कथी बजै छी कथी भेल अपने तू कुबड़ी तुबड़ी तोड़ ताड़ के उठा उठा पटकल हमरा क्या हम तऽ क्या आँखि बैठे आँखि बैठे केना हम सह मारबै अहाँके कसम कहै छी हमरा कुछो नहि पता तू हमर कसम नहि खोल नहि खोल अरे काकी पुतहु मारिए से मारबे करियो अहूँ मारी छी काका के कनिया मत पूछ तेने मार मारल के जे शपथ खुआ लो हम कैला मारबै ओते दिना मारऽ के रहिते तऽ मारि देने रहिती हम नहि कुछो कयने छी हमरा कुछो था नहीं है तऽ तोहर बाप आके खदल खाओ देखू देखू हम जे करै छी से हमरा याद रहैया अखनी हमरा कुछो नहीं याद है कनिया हे हे हमरा घर में भूतनी कनिया आबि गेल कतऽसँ नहिरा शपथ कऽ अनने है माय गे